बढ़िया जमबै छी ने घर में बैठ के आब दियो अपना बेटा के तब हम कहै छी। हमरो जाय दिए के मन कहाँ छलै? घर के गार्जियन छी त केना अहाँ राति बिराति जाय देलियै? मेहमानवा जबरदस्ती ल गेलै आ ओइ छोड़ियो के जाय के नहीं मन छलै। अहाँ पठलियै, अहाँ मेन गलती अहाँ के हबो, बुझली नै बाबू? बेसिया बहस गेल छी एहि घर में से। क्या नहीं गेलियो हम मेजबानवा सार महा खत्म है। राति बिराति के ल जाय के कोन जरूरी छलै ग? अहाँ डाकती मेजबान के त नहीं होतियै आय? ए की भेलियै? पूछियो ना अपना बाबू से। ए कथी बाबू से पूछिए? अहाँ कहू ना की भेलियै? हम कला कहिए भेलै कथू ने, मेजबान छलै ने त अंसा के जबरदस्ती ल गेलै अपना घर। ये एहि टाइम के हो? हां बाबू तोरो दिमाग न हो, बुझला ना? कुछो नहीं कहै छौ तोरा। देख वो छोड़ी के जाय के नहीं मन छलै। जब जाय के मन नहीं छल त केला पठेलो? हां ना दिन ना मन से जे मन से करी हबा। भागो हम त कहते रह गेलियै बाबू नहीं जाय दियो नहीं जाय दियो, तैयो बुढ़वा जाय। मेहमान के चल हमें साफे नहीं मन लग गया। ए मोबाइल ला। आप ल गेले त छोड़ दही ना। फोन कर छी अभी तक ओकरा। ला मोबाइल ला ना। हे तू कैला चिंता कर छी? हम छियै ने ल गेले ने राति बिराति। देखलियो तोरा आगू में से लगल तो कुछो नहीं कर सकला। अगर जे ओइ छौरी के जे कथू भेलै ने त मेजबानवा के सार के पिट्ठी लाल क देबै। आ ओइ से पहिले हम तोरा मर्डर क देबो यदि कुछो भेल हम बहिन के त। तू चुप, जे से हम देख लेब। ई बुढ़वा जाय दल के ना ई जानते। चलू यहां घर में एकरा बात में नहीं करू। दुनू साहिब के एक रंग के बात मिले है। मिलतै ना यहां पठा जा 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 हम पठले जा। अभी तो बोल जा। हां बोल कट कल हां कट कल भी सार के मारै ले सार भाग। दुनू बो के दुनू साहिब के पटरी मिले है। या या ना कथी बस जाओ कथी पहिले हमरा घीच के लाबि लेलहुँ। देखो त राति भ गेल है। राति भ गेल एते दूर आबि गेला त कनिका दूर नहीं चलि सकै छै। हैं तो कैला ना मन दुखी रखने रहै छै। देख तोहर दीदी की ना तोरा बारे में दिन रात बजै छलैया। हां तब त तै दुआरे हम तोरा पकड़ि के आनले। देखलियै बाप को छलै छोड़ दा छोड़ दा तै लक भाई। दिन रहते त एकटा बातो छलै, ई राति के देखो त कते राति भ त राति कहै त भोरे फेर तोरा द अइबा। आइ कते दूर है नर पाछा में ससुरा घर आगा में नहिरा चल। बुझती दिन कहती त कनिका घुमबो करती बैस के बतियेबो। त ठीक है काल खुमा तो भरि दिन रही है तब जइया। चल चल वना मुंह नै कर के हंस खेला कर। जा भौजी यहाँ बड़ी देर ल बैठा लै छी। ये अकेले छी तै दुआरे बैठा लै छी। आ ये रसीदी यहाँ त देखबे करै छी नी एकोटा बाल बच्चा हबो नी सास ससुर अकेले रहै छी ओहने बैठल उदामे। आ ओकरा जे पठैने छियै कहली कोढ़ीबा के सबेरे लके आब अंसा के अखन तक ला नहीं एलियै। ये अते देर ल बैठ रहै छियै हमर बाबू my बड़ पिटाइत रही अते राति के बैठ। ये रसीली यहाँ के केला डर लगे? हम काकी से बतिया लेबै काल्हि। नहीं ये पिटाइत रही छी पिटाइत रही भनसा कर लेलियै हम भाग भाग गेलियै। हे गै लगैत रही है। कथि कर छियै? आय भौजी बैसा लेलकू। आय तोर से हो जाय बैठल छियै। गई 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 निकल जनी ऐसा। ये काकी ये तू चुप ला तू चुप ला। कथि कर छियै? आ तू एकरा केला बैठा देत रहै छ? ये काकी घरे कोई नहीं छलै तै दुआरे रसीली के कनिका देर बैठा लेलियै। घरे कोई रहत त ओकरे आबि के बैठा लेबो तू। बाप रे केना पिता गेलै। आब काल्हि से नहीं बजायब जाओ। ओकरा नहीं बोले अभी तक कह देलियै हम। नैनटा के है कते बिख भरल है। देखिए कहे कथी जे ससुराल में साली हां अपना घर पर घरवाली नहीं रहल त मन नहीं लागत। आ घरवाली हेबे करे त सालियो के लक एली कथी भेल? छोड़ ना कैला ककरो दोसर का भैंसुर के हाथ थोड़बे सैर के हाथ है। चल कता गेले गए दीदी? मनसा दीदी या देखी ठीक से देर सही तंदुरुस्त काम के लिए। देखिए ना गे दीदी जबरदस्ती हमरा घीच के लाबि लेलकू जीजा। कहीं हम ही कहने छलियै लाबला अकेले रहै छी त नहीं मन लगैत रही है। हां आ ई जाल एकना दुनू बहिनी बतियाओ आ बढ़िया बढ़िया खाना बनाओ आ खाइ ला दू आ काल्हि हम भोरे पुगा देबै की? राति के लाबऽ के कोन जरूरी छलै? त की भऽ गेलै राति के? त हम सब राते के जाइ छी घूमऽ ला झाड़ा झपटा फिरऽ ला कन्या बढ़िया राते के जाइ। कथी सब बजू गई? बजनाइ जरूरी है अखन? पागल ठीक है ले त हम कनिका अबै छी। घरे केना हो बाबू सब? सब कुछ ठीक हमरा नहीं आबऽ के मन छलै। आइ गे हंसा तोरा हमरा घरे नहीं निक लगी हौ, खाली जाहि जाहि करै छै। से बात नहीं, तू जे जारे छी चल जाय त हमरा अकेला नहीं निक रहे लगे। आब नहीं जेबो हम कतौ छोड़ के चलिए। ये उठू ना ये। हेलो बाबू कहि ना अनसा के कथि नहीं भ गेलै घरे ये ये जबरदस्ती कहां लाब लेलकै या हम छलिया पठैने हम कहने छली हम छलिया कहने लाबा लागी बाबू के नानी भगल या ना जल्दी ये उठू ना ये गे अनसा आब हम के ना करबै। रास्ता में कुछो छलैया ये अपना बहिन के देख ना कथि भेल हमरा मारै छै ये उठाउ न ये पानी लाउ। सार के कहने छलियै नहीं ले जाइलिया तैयो जबरदस्ती लागलै। आप कथि भेलै ओ छोड़ के तेरे थाप पता चले जाइ छी चल। आठिया रे आठिया रे सार बहु वाला निकाल ना घर से बाहर। निकले छी ना निकाल ना। ए देखता अंता कथि कथि भ गेलै कथि भेलियै की जाने के लिए फोन केने छलै मनसा लटका दू तोरा छोड़ दिउ ना खिंता तोरा बस भेली सब तोरा बस मार दे सर मार दे कथि भेलै तो सारे या मार कल वो ओकरा मार दिउ अकेले छोड़ दिउ। आ जाओ घर में चलो। नहीं हम नहीं रहबे घर में अकेले। ए तोर बाग गिटी हो हम बुझे पे घर नहीं हम नहीं रहब। चल चल हम बुझे भाई गई आप के डराबो सर बिना गए गए तोहर बाप हमरा जिंदा नहीं छोड़ दो गए उठना ये बड़ा सब बियाह के लिए केना कहियो कपार में बथा गेलै उठना। जाओ ना गांव में कोई धामी हुई नहीं बचा के लेना ना कथि होई है से कहते तब ना बुझबै। चल चल जा ये त दरिया ले या दुनु बहिनी बतिया ले या नाका बेहोश भ गेलै या जब जानी छी हां त रात में निकल लिया हमरा लग से कहने छलिया कैला आगा से टोक देलिए ई अपने आले या दुनु बहिनी बतिया ले या तराक डबर गिर पड़लै या हमरा बहिनी जे कुछो भेल ना त अहाँ के हम देखब छी ए कुछो दे त ये जे करबै से करू खर्चा हम देबै खर्चा के बात करै छी बाबू देखो ना कथि भ गेलै जीव गेलै गे हमर सारिया सार गे जीव गेलै। हटवा हटवा साइड भ जा ना कथि भेल बौआ ठीक छी ने बौआ हां अनसा ठीक छै बहिन गाय। हां ए आब नहीं आनबै आब नहीं आनबै तोरा दिमाग न हो कनको हाय के चप्पल खोल हम कहते रह गेलियै नहीं ले आओ तैयो ले आइलियै। ए my गए बाबू my गए गए वर्षा गए गए बाबू ने लेल कह गए ए हम भाई केना लूटा भाई मारे छी कैला मारे छी कैला मन्ना केने छलियै लऽ के नहीं जाओ नहीं जाओ जबरदस्ती कैला लऽ के गेलियै दिमाग नहीं है आउ बाबू ओकरा धऽ लगा के धऽ ओकरा लगा या दिन त मर जेबे मर जिया नहीं कहि बहिन के आवारा भूती बहिन हो ए वाला के बदलिन त लोल पकड़ के हमर बहिन भूती न है अहाँ के घर भूती हब। हां भैया अहाँ नहीं बात बुझै छी भौजी अहाँ नहीं बात बुझै छी बाबू त बुझै है तब कर सुनो ना जमाई हो नहीं मारू ना जमाई यहाँ जमाई के सार के मरले में फायदा है नहीं हो केन बात बजै छ तू ते बोला अकेला गलती करे होगा। एक त हमरा घर में अपने कोई नहीं हब बेटी के आन लेलियो गो कुछ भ गेल त तोरा लियो कहने कि अपने गांव में एक जगह बियाह नहीं करे बेटी के त बात मानला आइ काबर बनेला का हई करियै सार लव कर छले लप्पू झंडा कर छलेगा नाक त कटाइए देने छले आ नहीं करे त और त सार गांव में चले के लायक नहीं एकरो बाहर दियो गांव में कहते या कहते रह गेलियै नहीं ले जोर जवान है पूरे सार ए कथि कहै छी एक गांव एक गांव सार कहै के है ई दोसर टोला में तू कहै छी एक टोला में है भाग जाओ हम जा जाओ निकले जा जाओ सार के दिमाग ये नहीं है चलो घर चलो खाली रहता बहुत जगह रहते घर में ए बाबू वाला के नाम लू सार जे बो कहो ते से त तू करे जा करू करू नहीं हम हमान छी जा साँझ पड़ते मात्र हमरा घर से चपली ना हम जबे न करबे जो तू तार निकाल ला बाबू हमर बड़ पागल है। हां हम पागल छी आ तू कथि छी पागले के त बेटी छी हां पागले त तोरा अथि के ने हो छोड़ दियो। हां ठीक छै ना बाबू पागल है त सुइया दिया ए जाओ बनी जहन बेटी नहीं है कुबरी काबरी तो मुंह में मार दी देबो सुइया डोरा लके राय दिन से कुछो भी जाए नहीं है बचबा के सर सर के पकड़ के हम या केना का मार लगा पड़ी कैला गेट लगा के देखली गए अब गोरहा घर में हम सुतूगा। हां जा कतौ सुतूगा कुत्ता सब ल त खाना दो खा के कुछ नहीं है मर जाता हूं चल जाओ वही पन परवर से जाए पर। उषा। हां भैया कथि छले भेल के? तोरा नहीं बुझल छल ना। हंसै छी अभी ता? तो हंसते नहीं त कथि करतै? पहले ते छले हमरा बाबू के बात मिलल, ओनाहि तो हमरो जाय के नहीं मन छला आ बाबूओ के जाय दिए के मन नहीं छला। हां तै दुआर हम सब पहले ते प्लान बनल छली, तार महा खत्म एक नंबर के है बाबू। उ त है, लेकिन कथि प्लान छली कहबा तब ने बुझबै। ओकरा झूठे कंसले नाटक करे बिहोश के कम से कम हमरा से त कहि दीती। हम कहिया के धामी छियै, मारली एक के फुकता उठ गेलै जा घर में सब कोई। बुढ़वा कहियो हमरा सब जान लेबा तू। तार तोरा पहले घर से फ्री में तब ना लाज नहीं लगियो हैं रहै छी खाली बहुए के बात में उड़ै छै बाबू। हां बौआ अब जीजा के ये ना काका ठैक लेबे। आब दोबारा तार तोरा लइयो के नहीं जतो देखी ना।